नमस्कार। आब तऽ दुर्गो पूजा चलि गेल, छठिओ चलि गेल, तऽ आब कथीके तैयारी हेतै? तऽ आब तऽ तैयारी हेतै गंगा स्नानके। आओर गंगा स्नान तऽ अपना मिथिलामे परम्परा छै जे चलि अयलै हन कातिक पूर्णिमामे। आओर सभगोटे मिथिलानी जतेक छथिन से गंगा स्नान करऽ जेबे करथिन कातिक पूर्णिमामे। आर कहियो जथिन चाहे नहि जथिन, लेकिन कातिक पूर्णिमाके बहुत महत्व छै आओर सभगोटे जाइ छथिन। तऽ हमर विद्यापति जीके गायल एक रचना छनि से अहाँ सबके सुनबै छी। सुनू, नीक लागत तऽ लाइक शेयर कमेंट कऽ देबै। बरसुत सारे पाओल तू तीरे, छरइत निकट इन ढरुनी रे। बरसुत सा